गाँव घरमे कोनो बात अगर सुनि लै छियै कोनो एहन गप तऽ बड़ा दुःख होइ छै धिक्कार ओहि बेटापर जे पिताजी अहाँके बच्चाके पढ़ाबऽके लेल बैंकसँ कर्जा लै छथिन आओर कर्जा लेलाके बादमे ओहि बच्चाके पढ़ऽबै छथिन पढ़ा लिखा कऽ ओकरा नीक नौकरी भऽ जाइ छै जहन पिता वृद्ध भऽ जाइ छथिन तऽ एक दिन बैंकके आदमी अबै छनि जे अहाँ जे लोन लेने छियै ओकर कर्ज अदा नहि करै छथिन तऽ पिताजी कहै छथिन जे नहि नहि हमरा तऽ पाइ सब महिने महिने जाइ छै तऽ अच्छे ठीक छै हम अपन बालकके फोन कऽ कऽ पूछै छियनि तऽ बालकके फोन लगऽबै छथिन बालकके फोन लगेलाके बाद पूछै छथिन जे बौआ बैंकसँ जे अहाँके पढ़ाइ लिखाइके लेल कर्जा लेने रही से ओ 3 महीनासँ किए नहि दै छियै की तकलीफ तऽ ओ लड़का कहै छथिन ओम्हरसँ ई अहाँके काज अइ अहाँ सधाउ तऽ पिताजी कहै छथिन हम केना सधाउ बौआ आब हमरा तऽ किछु नहि अइ आब तऽ हमर अवस्था बहुत वृद्ध भऽ गेल अइ तऽ कहै छथिन अहाँके घर अइ ने ओहि घरके अहाँ बेच दियौ ओ बेच कऽ अहाँ पाइ सधाउ हमरा अहाँ फोन तोन नहि करल करू अहाँके जे काज छलए से काज अहाँ केलहुँ धिक्कार अइ ओहि बेटाके ओहि सन्तानके जे एहि ढङ्गके बात अपन पितासँ केला धिक्कार दै छियनि ओहि बालकके एहि ढङ्गके अयौ हमरो अहाँके सन्तान हैत एक दिन हमरो अहाँके अगर इएह चीज कहत तऽ कतेक पैघ बात भऽ जेतै हमरो अहाँसँ हमहूँ अहाँ जवान सभ दिन नहि रहबै हमहूँ अहाँ ओहि अवस्थामे जेबै ठीक अइ बेटाके लेल सभ अपन अपन त्याग करै छथिन हर हरेक पिता हरेक पिता अपन बाल बच्चाके लेल त्याग करै छथिन त्यागके ई सजा नहि दियौन अहीँके पढ़ाइ लिखाइ लेल नहि ओ कर्जा लेलखिन हुनका कोन काज रहनि कर्जा लेबऽके आँय ओकरा अहाँ सब एहि ढङ्गके कऽ रहल छियनि।